मैथिल समाज रहिका द्वारा मिथिला विभूति स्मृति पर्व समारोहक अवसर पर 100 बर्ख देल जायवला किरण पुरस्कार, यात्री पुरस्कार, चुनचुन मिश्र पुरस्कार आ महेंद्र पुरस्कारक घोषणा कऽ देलक अछि। से एहि बेर ई पुरस्कार कोन कोन व्यक्तित्व के भेटतनि सएह जानकारी एहि वीडियोक माध्यमे अपने लोकनिसँ साझा करब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। असल में मैथिल समाज रहिका वर्ष 2023 में होबय वाला 3 दिवसीय मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह के आयोजनक तिथि घोषणा कऽ देलक अछि। जनतब दी जे ई आयोजन एहि बेर स्वर्ण जयंती समारोहक रूप में मनायल जायत, जे कि यह 3, 4 आ 5 मार्च 2023 के मनाओल जयबाक निर्णय भेल अछि। से संबंध में विस्तृत जानकारी दैत आयोजन समितिक सचिव शीतलाम्बर झा जनौलनि जे एहि वर्ष हमरा लोकनि एहि स्मृति पर्व समारोहक स्वर्ण जयंती मनाबऽ जा रहल छी, जे कि आन वर्ष सभक अपेक्षा बेसी बृहत स्तर पर मनायल जयबाक नियार भेल अछि। ओ जनौलनि जे एहि बेरुक साहित्य क्षेत्र में देल जायवला किरण पुरस्कार मैथिलीक सुप्रसिद्ध कथाकार शिवशंकर श्रीनिवास के देल जयबाक नियार भेल अछि। श्रीनिवास के पुरस्कार हुनक कथा संग्रह माटि लेल देल जेतनि। तहिना एहि बेरुक यात्री पुरस्कार मैथिलीक युवा कवि रामकृष्ण प्रार्थी के हुनक कविता संग्रह प्रतिकार एखन बाकी अछि लेल देल जेतैक। एहिसँ फराक गीत संगीत के क्षेत्र में देल जायवला महेंद्र पुरस्कार मैथिलीक सुप्रसिद्ध गायिका जूली झा के देल जेबाक निर्णय भेल अछि। तऽ मैथिलीक अनन्य सेवक चुनचुन मिश्र के नाम सँ देल जायवला पुरस्कार चुनचुन मिश्र पुरस्कार एहि बेर अभियानी कमलेश झा के देल जेतनि। से सचिव शीतलाम्बर झा जनौलनि जे आयोजन के लऽ कऽ सबटा तैयारी जोर शोर पर चलि रहल छै। अपने लोकनि अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर डॉट कॉम पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय, नमस्कार।